एक दोसर से कनी दूरी बना के राखबै। मास्क अनिवार्य रूप में यूज करबै। साबुन पानि से हाथ धोबै। कमती में 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै। कोई नहीं जगह जा की तू अंगुरी में हाथ धर की मैं तो हर चमकाबे ना रहल रहे ना बैठल रहो ना चिपकल रहो फेबी चाल चले सादा निमे बाप दादा। तोरा खातिर तऽ हम सब जमीन जायद बेच देब। कहियो मनुष्य हवा नहीं हेबै मनुष्य। ओकरा कहै छै दही तऽ सुनै ने, सुनै ने के छी ओकरा दही ने। पता भए गेलै ने वएह जिंदगी अइ। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। ने एना तू ओकरा दुख देबी ना। ते बड़का आदमी दस ना के छा बजै छा बोलो। माय छियै हमर, माय छियै। नमस्कार करू ने कंपनी में हमारे बेटा। नहीं करे छे नमस्कार। रामचंद्र समाधि जिंदाबाद। जिंदाबाद। हार गेलियै नहीं जाय पानि लऽ तब चलि गेल अपने केना करबै? की गए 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 हाँ? ए गए ना तोरा कहै छौ my नहीं छौ तऽ बाप छौ ने गे दस ना। कोनो चीज के कम नहीं हुआ तो वो जहाँ तक हम बुझै छियै तते लए कऽ एलै। महीना लग गेलै, महीना में एक दिन एलियै कोई नहीं जगह दस ना। समधि हमर बड़ी पहुँचल छै, 4 गोरा में बैठै छै। पंचायतिये दिना हम सुनि लेने कहब तऽ कहब कि ना। देखह कहै छह तू। ई केकरा लावलै, ई की हेतै? एहन एहन लोटा हमरा घर में फेकल रहै छै। आ तो आहा गस टॉयलेट में राखल छै एहन एहन लोटा टॉयलेट में। हँ। नहि ते हेतै कि नाती हेतै पानि पिए खातिर कहलियै गिलास लेबै तऽ जनी जाय सब छोड़ि कऽ मारि दे लोटे लए ले। बहुते मजबूत छै बाबू देखी। हे बहुत महग हुलास कंपनी के लेने छियै साड़ी ले, साड़ियो लाभने छी। हे देखै छी बाबू ककरा ल ककरा ल साजा साड़ी बेलौ और ककरा लेब तोरा खातिर लेने छियै। कहलियै पहिन ठे ठे तऽ लिअ पड़तै ने। ककर बाबू हम नहीं रहबो तो मैं गाम एकदम से। कथन गाम में की जेबही? My नहीं छौ बाप की कर सकतो हेतै हमरा राति भी राति कहुना भए जेतै दाइ बुझै नहीं छी तोरा कोनो चीज के तकलीफ नहीं ने होइ छौ। राय के बुझबी कते तकलीफ होइ छै। हाँ वही ना होइ छै सौ सास ससुराल जाइ छै ने कोइ तऽ बड़ी दुख आ तकलीफ होइ तकरा झेलऽ पड़ै छै। तऽ मायके नहि छौ समझेतौ बाप भए कऽ कते समझेबौ। की तू अंगुरी में हाथ धर की मैं तोहर चमकाबै की करबो हम जेबो दुआरि पर समझी भेटल है चलि भेटल छल बाबू। एहिना रहल रह, एहिना बैठल रह ना चिपकल रहो फेविक्विक जकाँ। नहीं नहीं ठीके छै। अखनिये से गप करै छै बैठ कऽ हैं बेटी के कान भरै छै कते सिखबै छै पढ़बै छै जेना कते दुख दै छियै। एकदम है गए ये है न साउस ये है न घर वाला ये है न ससुर तो ये। भगवान तू का। नहीं देख सकबी बाबू यहाँ बेटी के के बात यहाँ बेटी के बात की है चाल चले सादा निमे बाप दादा कह दे छै कान देना निकल जाइ छै ओहि कान देना। बाबू जाजू खाना पकाबे खइयो। हाँ बढ़िया दादी भिंडी छौ ने। हाँ छै। अब तरकारी नहीं खाइ छै दूटा उनटा दिअ हमरा खाली। दूटा से भए जेतौ, दूटा से भए जेतौ। भए जेतै ने हो। और जेना बाबाजी एहिमे छौ। हैया अथी छौ। कथी? केरा छौ आ अनार छौ आ सेब छौ। एहिमे? हाँ। लेम खाना। अथी छै जो काम कर। जते लाभ ना हेतै ओहिसँ 2 बरख नहि हेतै हमरा कोठी गोड़ा। तोरा खातिर तऽ हम सब जमीन जायद बेच देबै। फरक पड़तै 10 खाइ छै तऽ खाइ छै, नहि तऽ टेबुल तर रामचंद्र सोना जाउ ने दुआर पर बैठू ने। जाइ छै तोरा की है या ना है छौ जाइ छियै। काल से रहतै। और कोई नहीं छै तै दुआर कोई केना के नहीं छै, हमर समधि बेटा जब खास छै। भेटल रहे रास्ता तऽ दुआर पर चलू ने ओतऽ बैठू। बोलो से ठंडिया नहि फुरै छै एना के। अंगना में मोगी अहाँ मुनसा जुका बैठल नहीं छै घन और घन ओतऽ चलू। जे मन है जैसे कहियो मनुष्य हवा दू नहीं हेबै मनुष्य, मनुष्य भए कऽ हम की किया करबै? कहै छै? जेतै ना। हाँ? कथी लऽ लाइ तू? कहै छै जाउ दलान में गाड़ी बैठल। छूटि गेल रहै। ले जो साहब। दलान में जाइ चलू छी। चलू चलू। जाइते छियै ओना छोड़ न तू। कहाँ देखिया कथी चाहिए? ई साड़ी छियै। तो देखो ना दे साड़ी बुढ़वा लाबलक बाप। हमर पापा ने नहि। तऽ लाबऽ ने ई तऽ हमर लेबै ने। तू तऽ ई कपड़ा पिन्है छ तऽ साड़ी तू की करबह? ओ हमरा लाबि देने छै। ऐ तू साड़ी पिन्हबे नहि करै छ। नहीं पिन्है छै बच्चा हेतै तब पिन्हबै। बच्चा हेतै तऽ बच्चा के बात सोचल जेतै। जाइ छै साड़ी लए कऽ गे। बाबू हमरा बहुत प्यार से देने छै, नहि, जेतना। प्यार से की तू हम कपड़ा एते महग के पिन्है छै से होइ छै ई साड़ी तऽ हमरा बाबू हमर बाबू भेलै। देने छै हमर ना। बाबू देने छै की भए गेलै? आइ तऽ कोन चीज देने हेथिन हिनका आरके? तऽ बुढ़वा जे लाबि लाबि कऽ ओते सामान दै छै से नहि भेलै? हैं बुढ़वा कथी छै कथी के फसगत छै कोनो फसगत नहि छै साड़ी लाओल के समधी तऽ साड़ी नहि ने पिन्है छै ए पिन्है छै नहि पिन्है छै तऽ ओकर ने छियै तऽ ओ साड़ी हम लए लै छी तू कथी ले लेबियै बूढ़ो में लबका पिन्हबी देखी लग छै तऽ की दे ओकरा भेल दे। हम मनुष्य नहि छियै ओकरा दे ओकरा नहि, कहै छौ ओकरा दही तऽ सुनै ने सुनै ने के छी ओकरा दही ने नहि देबै ओ पिन्है कहै छै छौ कपड़ा मारबो ने देखिए मानार छै मारबो हिला के तऽ मुंह कान सब फुटि इएह जेतै खाली सब काम बिगाड़ छोड़ दे। अपना घरमे इएह करै छै हले ला। जा दखनी बाबू छोड़ देथिन दए देथिन ओकरा हाँ दए देथिन। कथी ले देतै से तोरा के नया धया छै तोरा के पिन्हबा तऽ नहि ओकरा हेतै खुशी रहबै ने साड़ी पर दए देथिन नहि ओ साड़ी वाला बात नहि छै एक दुश्मनी साधे वाला बात छै जान तू तू ई राख ना ओकरा पसंद एहिमे एहिमे की कहै छै अनार छै बुझल ले ले कथी ले दै छौ छोड़ दे ना बूढ़ छै भंगलो फुटलो पिन्हते उ बूढ़ छै कथी पिन्हते उ अथी की कहै छै जे एहिमे अनार छै बुझल आ सेबो छै हाँ जा उ की कहै छै जे उ राखि लिअ अलगे मे कहाँ देखियौ की सब छै छोड़ ने, तू की देखबा देखबै मुँह ने एहन हम। लगल पर छै तब तऽ मन छै हिला के मारि जाओ मुँह कान सब कर फोड़ि दी हम नहि देख सकी कथी ले देखबा तू से कल देखबा से धिया पुता छै धिया पुता घर में खेतै कि बूढ़ पुरान खेतै हमरा देतै तऽ हम नहि देबै झोड़ा ओकरा राखै लए कथी ले छै तू कथी ले लेबह से बोलो से बोल जा ना मन कथी कथी भेलो गे कहै छै झोड़ा देख दे से नहि जा देखबै ना देखा कथी कथी लाभना छी से छोड़ ना तू किछो लाम ले छै छोड़ ना तू खिया के बना दे 3 कुंटल का कन्हा बलाइत गेला जे चार चार गोड़ा से दुआर पर आंगना टॉयलेट करबै ला पेशाब करबै ला तोरा से ओते जरूरी नहि छै की पोता भए गेलै ने वएह जिंदगी अइ पोता नाम पोता रोशन कर। पाल नहि उड़ से कह दे तोरा सन बेटा होइ छै ने जिंदगी में मरि जेती ना से देखिए ठीक थोड़ा है। के दे। हट थोड़ा दे। बेसी बुझे के कोशिश नहीं कर जा एहिमे बहुत सामान छै जा रखिए बहुत सामान छै। मोर तो नहीं एकरा एकोटा लकड़ी नहीं देबो ओकरा जा, मुँह मारि जो नहि ना देबो। नहीं नहीं दिया लकड़ी जो झोड़ा ना देखियौ ने झोड़ा देखियौ जब तू सतबै छी ने हमरा एकरा दी देखैयो टा कथी ले देतौ से? छिना लग रहा से कथी ले देतै से देखैयो टा दे गौ बाब रे अनिया ने ले किलो का किलो सन त ए लगला नहीं जुमा छौ 7 दिन से कहै छौ मुर्गा माछ my के चश्मा ला मरि गेलियै देखी चश्मा के ए हां ओकरा आब बाप फैशन पिन्नर तो बनलै। बाप पिन्नर हो चश्मा देखी गे ला बूढ़ में देखी बूढ़ हां तोर सामान सब कहै छै केना लब लौकाड़ा बूढ़ बौकार झोड़ा देखी ना ना लाई छोड़ा ला झोरा ला ना झोरा जा ना दै के झोरा छोड़ जा ना दै हमरा दै छै कपाड़ो पर ला जेतै जा तू राखे घर ए में कते प्यार भए गेल छै पुतोह से देखी फेर पहिले। बैठते छी हैं? देबो अखनी नहीं कहीं नीक बात नीक बात में धार होइ छै उठा देलियो तो फेर नीक बात में धार होइ छै कनिया के तोरा के ऊपर दुख उठेबी मारि उठेबी समझी गेल छै रे नहीं कहबो से। केहन गेली हम कोन समधी हमरा समधिए नहि छै हम समधी के मरम की बुझबै देखबै की हम देखने नहि समझी हमर के कोई न छै समझी छै तोरे समधी छौ तोरे पुतोह छौ हम आबो सब कोई तोरे छौ हमरा को कोई छै चाह बनल है ना ना आबो हाँ, सब जी हो हां नमस्कार यो एलिए बाजार से ये लिए ने हां यो बैठू अथी की कहै छै जे हाँ उ अपना कनकिरबी के हाँ अहाँ ननद जाउ कतऽ एलिए ननद लेकिन जाउ? अपने घर पर है हो हमरा धिया पुता ओहिठिना हेतै बुझलियै घर बाली नहीं है अहाँके समधि नहीं है के देख देख अहाँ तऽ की ने की बजै है, छियै तेरी बात। चारिटा जन कए के राखि देबै यौ पैसा हम तिरबै पैसा तो हमरो बड जे समय पर आदमी उपस्थित नहीं होइ छै। हॉस्पिटल में राखि देबै कतऽ? 10 दिन पहिले हॉस्पिटल में राखि देबै हाँ आ ओकर जे खर्च लगतै जी ओ हम तिरबै ने दाल बात समझी हे ए बाप कहै रे छी बाप हम कहू तऽ हमरा लोग कोई कोई कहलक रामचंद्र से कुटबै थी केला ने ओ बाते छोड़ि दियौ कहल के कोनो टेंशन नहि लिअ हम संपत्ति करबै कि न धिया न पुता या घर ई हमरो जे ई छै ने एकटा लड़वंश हँ ई लड़वंश भए गेलै वंश में लड़वंश नहि होइ छै एकटा भए जाइ छै लड़वंश से भए गेलै ई कुल कुल में मे कुल कमल भदर भए गेलै। दुईटा रहतियै ने यौ हँ देखल जेतै एकरा तीये पछे छोड़ि देतियै हम रेल में कटि कऽ मरि जैतियै ट्रेन में कटि कऽ मरि जैतियै फरक नहि पड़ितियै करबै की बेटा तऽ बेटे छै दुइ थप्पड़ मारियो कऽ कहै छियै बुझबे ने करै ओकर माय ओकरे पार्टी में भिड़ल छै ओकरे की पार्टी करबै केना करबै बात अहाँ सब बुझैत हेबै हमही ताहि दुआरे से अहाँ बेटी के नेने जाउ हँ, जेबै। ओहिठिना धिया पुता हेतै हँ। हॉस्पिटले में हेतै जे जाना कि घरे में भए जाए नॉर्मले तरीका से हँ। जे पैसा कौड़ी जे खर्चा हेतै हँ अखनी हमरा हाथ में सेटा बात छै यौ नहि तऽ सएह कहलहुँ टेंशन अहाँ कथी लै छियै? चश्मा लगबै छियै हे ओ कनि जोड़ी छोड़ि दियौ ने, ई तऽ गांधी जी के टाइम के चश्मा छै ई बात नहि कथी जोड़ी टूटि गेलै छोड़ि दियौ ने, गांधी जी के टाइम के चश्मा छै ओ नहि लगेबै तैयो हेतै नहि तऽ कल लगबे पड़ै छै। अहाँ खाना पीना खाउ आ भोरे हँ ओ कनकिरबियो के संग कए लिअ है हमहूँ कथी कहै छियै समधी के कथी कहबै कहै छियै नाना जाओ नाना जाओ, कथी लए नाना जेतै? एहिठिना काम की एहिठिना करबै? करै छियै। तू हाँ ओ बाबू, ई तऽ देखबे ने करै छै, अंगना घरमे रहबे ने करै छै। समझी हम जे देखै छियै ने से कोई नहि देखै छै, हम जे देखै छियै से कोई नहि देखै छै। जे कहै छै नहि 10 काम चलबऽ दै छियै, नहि घर अंगना बढ़ऽ दै छियै, नहि गोबर अरे करसी छुबऽ दै छियै। तो हाँ सीमित खाना बनबै छै ओहू तो हम हाँ। लागिए दै छियै। हम हमरा चारू भर नजर छै भरि की नजर की टोले तरह के पर। करै छी, की की तू आ बेटा मिल के दुनू my बेटा मिल के की की खेला करै छी हम बुझै छियै ने, सारा बात बुझै छियै। समझी ले नहि घर के बात बजै छै से बुझै छी तू सब जो छै। भरि दिना तू रहै छ टोल पर हैं, हे आ जएह पुतोह कहि दै छै सएह करै छै। अहाँके पुतोह आब एखन गिरवी भेलै दै जी जी नहि जेतै, नहि जेतै, नहि नहि जेतै। जेतै। हँ भोरे सुनियौ सनेस बारी कीनऽ पड़तै बाजारे, हम पैसा दए देबै कनिया के। कहै छी ओ नहि ओंघरा ला कनकिन भी हमर ये नहि ओंघरा। चुप चुप, नहि कानू, नहि कानू, नहि कानू, नहि कानू, अहाँ नहि कानू, अहाँ नहि कानू। अहाँ जे कानै छियै ने तऽ हमर कलेजा चराक चराक फटै छै। अहाँ चुप, अहाँ चुप, अहाँ चुप, अहाँ नहि कानू। छी दाँती पर दाँती लैके ओना सही छोड़लियै। अरे बाप रे, जुलुम कए देल। अच्छा हे, टेंशन नहि लिअ अहाँ, काल्हि लेने जाउ अहाँ भोरमे, आ जे की करऽ पड़तै हमरा जते पैसा लगे सब हम तिरबै। अहाँ कथी लए तिरबै? हमे तिरबै ओ चीज। हेतै हमर ने बेटा पुतोह छै यौ, हमर ने पोता पोती हेतै, पोतिए हो कि पोते हो, हमरे ने हेतै। यौ कोना भए जायत ने तब नाम रोशन करतै। हम बुझै छियै सब बात, हम देखै छियै, दुनिया के हे रीति रिवाज हम बुझि रहल छी। नहि तऽ खातिर मरै छी एकटा दिया जाय। हेतै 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 हेतै, टेंशन नहि लिअ अहाँ, हेतै। लेकिन हे समझी, कनिया चाय बनल ह? नहि पीबै समझी, छोड़ि। चाह नेमोए वाला चाह बनल ह कनिया? ए कनिया, हाँ पापा जी, चाय बनबै छै बेटी हमर। हाँ, कहलकै चढ़ा देने छै चूल्हा पर, गैस चूल्हा पर। ओकरा नहि चूल्हा में जरनो लए कऽ नहि भनसा करऽ दै छियै हम, बुझलियै ने? अहाँ टेंशन नहि लिअ समझी। रहल नहि जाइए तऽ कहियो कहियो ओहिना होइ छै बेटी, होइ छै जे आब कानबै तबे बुझबै यौ। लिए लिए, चुप चुप चुप, चलू दलान में बैठू, चाह लए कऽ आबै छी। चलऽ नहि सकै। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।